तब कहै छी ने आ घरो में करू आ बाहरो करू। अब ई कहल के छील छाल करे लागे, हमरा बहुते होते छीलल छालल घास पात सब, ई सब मौगी के काम है कि मर्दाबा के काम है। अब जेहने होते तेहने कोरि काटि दै छी आ तब जब बजती ना तो देवी ऊपर से कुहान कुहान की देवे, उल्टे हमरे पीठ पाटि दैत रहिए। ओ तेरे जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की। हाँ हाँ अगारी गो ना अगारी ठीक ही है। बोल एक लड़की ठीक है, बोला एक लड़की थी की है, एक लड़की थी की है। कहीं में काट ले देख हंससा जना खोसी दे चढ़ी ने तेरे तेरे चढ़ा देबो। ठीक है नहीं थी, नहीं थी, नहीं थी, झूठ हो जैसे हमरा ला। तू बोल सही सही बोल ले तन देख हंसू के चोबिया देख आंख जे निकालबो ना तो गोटी गोटी खेलबो। ठीक है रो बे, ठीक कहबै तो यो मार खाएब, हे कहबै तो यो मार खाएब, कथी कही एकरा। बोल भागे छका त करियो, भागे छका त फेरो त आइबे करबे घर ही आ या तू। ठीक है हम पता लगा के रहबो, करहिबा बड़ी बहस है तब घर छोड़ के बहरिया ओन्हारी कटे हब। ठीक है तकरा त हम पता लगा के छोड़बे। कते काम धंधा सब पड़ल है, चोरियो में जाय के रौदो बड उगई है, कथी करू अकेले करते करते। गुलटनमा छे रे, गुलटनमा नहीं है कनिया घरे? नहीं छथिन भैया। कथी कहै छथिन? तोरा केना कहियो कनिया, हम गुलटनमा रही तब न ओकरा कहतिए, तोरा कहैत हमरा त लाजे लगैया। कहती न भैया कोन बात हम कहि देबै। हे कनिया कथी कहियो, हे कहलियो खाय ला नहीं हो तोरा घर में, हमरा बड़ भूख लागल है। खाय ला? हाँ भैया बनैने छली हम, आ अखन त कनी देर में जन लागी पठा देलियै, बुझाय सब निंघटि गेल है। प्रसादियो जोकर नहीं है खाना, इतनो रहते ना तो ओतबो से हमरा पेट भर जते। नहीं भैया खाना जे छली से सब ल के चलि गेल रहती तनी दीती खाय लागी। ए खेत में जन के लागी लगल, अब नहीं हो त की करू, अब हम जाइ छी देख ओम्हर केकरो घर होते त खा ले। सार नहीं त रही में आबै छी लोल मारा, दोसर कोई के खेत में जो ना लोल मारी है, एते मेहनत से गहूम छिट धर है। असगरवा भैया बुझाइया। ए होशियार चार, ए चौरी में कथी करी जा तू? बड़ी दुख भरी कहानी है, ते दुआरे चोरी में घूमै छियै। रे बा दुख भरी कहानी रही तो चौरी में घूमते कि शहर बाजार में घूमते? कथी बेलुआ से? देखी तो मुंह कान सुखायल है। हाँ पूरे मुंह कान सुखा गेलु, खाइले ना से? नहीं भूखले छी अभी तक, बासिए मुहे छी। अरे बा बासिए मुहे छी त केला घरे खाना ना बनलु है? हो तू तो जानबे करी छ हमर उ छनरपुर वाली केहन है। हाँ चारू बगल झगड़ा करैत रहे छै आ तकर बाद नहीं ओकरा मन भरे छै त हमरो से झगड़ा क लै छै। त कथी बेलुआ से तोला से झगड़ा क लेलकु है? हो एगो गाना गबै छले जीता था जिसके लिए, वही के लागे हमर उ छनरपुर वाली कहै छै ई गीत केकरा ला गबै छ तू? अब बताबा गाना गीत के लागे? हाँ तो गीत में एहन काहे कोनो चीज जे तोरा से झगड़ा कलकु है? ए वही लागे हंसुआ छला भिरा दे ने गर्दन में। ओ त तोरा दोसर गीत गावे के जाय जोर गधा नहीं तर। तो हम की जाने गेली कि गीत गईते मैंने प्यार तुम्ही से किया है, तब देखी तोरा केते मानतौ तू। आजकल आदमी के दिमाग केते होइ छै आ ओहि गीत के अर्थ के अनर्थ लगा देलकु है, जैसे तोरा पर भरे गेलु है। तू तो अपने से जे है मारि खाए वाला आ गारी बात सुने वाला काम करै छै, जानै छी शंखालु है तो ओहि तरीका के गीत केला गैबे, हनुमान चालीसा पढ़ते। हो भैया तोहर बात तो हम बुझलिय कि एहन गीत नहीं गावे के चाहे। हाँ आ खाए न देलका हंसुआ लगे खिहारे, हंसुआ लगे खिहारे। हाँ अरे बा जबे कह दे तू रे। तू वही दुआरे कहै छै तोरा संग में कनी मनी ढौआ हत दा जाइ छी चौक पर नाश्ता क लेबा तब एक बेर साँझ हो जाबे। कोन बात बज ढौआ दौआ वाला बात हमरा हमरा ले कतौ से ढौआ रहती रे? हे भैया देखो ना जेबी में होत। हे भैया देखो ना, हे पागल ले तोरा और बुद्धि से ढौआ हम तोरा कह दे हमरा लो ढौआ दवा 50 25 दा न 25 गो रुपयो न देबो हमरा लो रह तब न देबे 50 गो रुपया तोरा दे दियो। पेट में दर्द करिए हो भैया हो। हम चल जाब अपना खेत लगन से नहीं नहीं तू कैला जे हम नहीं देबो रुपया तू हमरा ला ना हो नहीं देबा त की करू अब हम जाय छी। हां त जाबे न त करबे कथी जो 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 खोजो न खोजो न दे एक बेरी कहते नहीं बुझ नहीं जो ना ए एते कमाय छ 25 50 दे लागी तोरा बड अथी करै छ त तोरे लागी कमाय छी रे के हम अपना लागी कमाय छी ओन घर वाले रखने से कैला जे एगो गीत के लागी जे मारी हंसुआ के खेगारी हो धर ए धर छ हे बाबा भूख से नहीं रहल गेला त खेते खेते धान लोढ़ लिया आ तब बेच के मुरही आ लाई किन के खाइ छी। ये बैठ के चुपे चाने सार नाश्ता किन के खाइ छे आ हमर जे पैसा आयल छी कर्जा उ कहिया देबही? ए बिल्लेश हे भाई कथी कहियो खेते खेते धान लोढ़ लिया ने तब वो किनका धान भेल वही के मुरही किन के खाइ छी ठाम बैस के। तू कुछो करा हमर ढौआ लेला छा ने हमर ढौआ दा। बिमलेश भाई ढौआ तोरा हम the देब लेकिन अखन उ खाय ला हमरा the they. मुरही नहीं जब तक हमर ढौआ नहीं देबे तब तोरा कपड़ो लत्ता खोल के ल जबो। ए 1000 रुपया लागी तू हमर कपड़ा लत्ता खोल लेबे जेना हम तो ढौआ देबो न दे ना मुरही हम खाय छी। ई सार तोरा कान में मुरही दै छियो दुकान पर के कोनो सामान किन किन के खाय छे त तोरा फ्री में the they हो आ हम पैसा में उस हमरा के पैसा ना है दे ना रे 6 महीना में the देबो ढौआ दे ना हमरा उ। सार कहाँ के 1000 रुपया लागी तू 1 साल से टाइम दे छे आ फेरू 6 महीना कथी है या? मालिक गरीब छी ते दुआरे देखबे करै छी मुरही फकै छी त गरीब छी त गरीब जब बुझली गरीब छियै त हमरा से ढौआ के लागी ले ले चचराबे के औकात ना हो। यो मालिक घर में घर वाली नहीं घुस दैया आ यो हम थरकबै छी भूखे हमरा जान मर जाब यो मालिक। घुस हुए नहीं देतौ कमा के देबे न करबी त केना घुस देतौ मालिक दू न यो अभी हम मालिक सुझाइ छियो हट निकल निकल जे जाइ छी मालिक दू न उ दू न ओ चल ऐसे तक ढौआ नौआ कहिया से ले रे हबा ठीक करिया। बाप रे बड़ी तोज मुरी बुझाई है बड़ी मजा आती खाए में। तो अभी नहीं होती घर में और कहीं लोगों सब देखते अपने घर में ना चुरा के जाए तो कथी कहते जाए छी नहीं होती चुपे चापे खा लेबे आ निकल जाबे। कथी नहीं कुछ बोल ठीक है बोल नहीं थी नहीं थी नहीं थी ठीक है नहीं थी नहीं थी नहीं थी कोढ़ीवा भगला का तखन बोल सही सही सब जवाब दे हमरा ठीक है उ लड़की ठीक है। ओ बाबा नहीं थी नहीं थी बोल बोल ये खिया दे बोल बोल भात दे न खाइला उ हमरा उ त खाइलो बोल ठीक है नहीं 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 भगला का त कोढ़ीवा भागै छै यार आई भाग न तू जिंदगी भर कते भागै छै फेर तो घुर के हे घर में आइबे तब तोरा पता चलब या कनी तू एगो जनो नहीं भेटै छै से टाट बान्हि देतै रे बौआ। कहाँ जाइ छा? जाइ छी ओमहर। कैला? ये कैला तोरा कोन काम हो कह हमरा? टाटी लगाबऽ के कनी टाट लगा दिते। ए टाट लगा दियो? हाँ। आगे काकी हाँ। टाट लगा देबो तो हमरा खाइला देबे? खाइला? हाँ? अरे ई 2 बजे छै तू आबर तक ला भुखले छै। बस ये मुँह छी कैला? गे उ छनरपुर वाली हमर है ना ओकरा लेगो हम गीत गाबि देलियै अब वही लागी ओहि के टांग पर नचै है कहै छै कि लड़की थी था कथी पूछै छै हमरा कहै छै नहीं थी तैयो न विश्वास करै छै। अरे तो ओहि गाना के लागी उ ओना करै छौ। हाँ। ओहि गाना में कथी रखल है से खाइला नहीं देलको? कुछो नहीं गाना में ते लागी खाइला नहीं देलको। एते महाभारत उठा देलको चल त। हां चल ना चल कहियो है किनका। हां चल बेर खसल जाय है आ पतो नहीं चली है अखन समय बेरा के कखन 2-3 बाज जाय ठेकाने नहीं चली है। बाप रे है उ छन्नरपुर वाली फेर ओ बाबा रुका ना कथी रुको ना काकी ठीक है तनी बोल कथी ठीक है ओइ कोढ़ीवा से पूछी छियै कि लड़की छलै कि है यदि तोरा थी की है त तोरा एमे की बिगड़ गेलो? बिना छोड़िए के गीत गा लेल के बिना फसले में एकरा गीत पर गीत निकले। हम गीत नहीं निकलल हवा। मुखले से ई टौआइ छै, तू केना के तू निदर्दी बन गेला? मुंह में त हम देबे छोड़ले हुरा के कोई फुटा के। ओते नहीं अथी झगड़ा करो, कहूं भाग जतो तस घरे रहबा। के गाना के नहीं गबै छै कहता? काकी भले यहाँ आइले ओइ कोई फुटा के पूछियो कि ओकरा जिंदगी में कौन लड़की छले या है। हां रे बौआ, कोनो छौरी के रखने छी? गे नहीं गे काकी, गे ओहने काम करे छलिए ने तो देखने छी गुनगुनाइत रहे छै आदमी सब। तेने हम फिल्मी गाना गुनगुनाइ छलिए। अब वही लगी हमरा कहै छी कि लड़की हौ कि नहीं हो से कहता। हमरा ओकरा सिवा ओते सुंदर घर वाली हमरा कोई भेटत ना से कहे काकी। हे कन्या, हरेक आदमी कोनो काम करैत रहै छै आ ओना गबैत रहै छै। हमहूँ सब पहिने गबै छलियै बियाहे के, कोनो भगवाने के, तो तो कब छोड़िए के रखने। त हम पूछलिए त ई भागलिए कैला, जब एकरा नहीं छली त ई भागलिए कैला से कहू हमरा तोरा डर से। हमरा डर से हम कथी बाघ छी जे कोट फुटा के खा लेबै? तो घोट जाइत होबो तैसे भाग जाइत। हां हम अजगर छियै जे ओकरा घोट लेबै हम। कहीं खाइला देते की काकी? टौआइ छलियै हम कथी कहियो मरे न गेलै जा काट के खोग, हम त नहीं देबो खाय लगी अखनो। हां हम अपनो काट के खा लेबै काकी। किनका समझा दे काकी। बौआ ओना नहीं कर, नहीं कर होइ छै घर वाला के, तू ही चाह घर वाला अखनी बालो बच्चा नहीं भेलो आ तै पर एते झगड़ा करबा त गाड़ी मुँहे केना बढ़तो? बढ़ते उ कर फुटा केना बढ़ते नहीं बढ़ते से। वो त नहीं पिता, वो अपने हानिकारक होतो, तू अपने लटबा। हां हां जाओ काकी भले ले कह देलियो। हम मेल से रह। हां हां मेले से छिए रे बौआ। टाटी लगावा हे रे कनका लगा दी है। होते काकी भात खा छु तब आबो गए बुढ़िया। अच्छा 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 चल अबे टोंग छोड़ो बुढ़िया, उहे तो काम लोबे दोसर तेसर के घर अंगना में अबे सिफारिश मांग जे केओ हमरा जाके फ्री में काम कर दे, हम नहीं जनै छियै।